अरे खीरा बेची बेची टिकबा गढ़ेबै, खीरा बेची बेची टिकबा गढ़ेबै, टिकबा पेहरबै जरूर, ए राजा मत रह दूर, खीरा बेचे ल जाइ छी बड़ी खीरा बेचै दूर। धरियौ केना खीरा है? बुझा काकी। हाँ। हाँ, खीरा बेचे छै। ई धराउ ने, धराउ ने ये। केना दै छियै? देखियौ ने, ताजा ताजा खीरा है, देखियौ ने तुरंत दै जे छियै? है। बुझियौ, पहिले देखबै तब ने देखियौ। देखै छै रे, नेंगरा लुल्हा कन्हा कोतरा है। गने गन ई नेंगरा लुल्ला खीरा। नेंगरा लुल्हा है। अपना अच्छा, सोच छियै, नेंगरा लुल्हा खीरा लेल छियै। बुझियौ केना ये होतै? काकी, अब अंगुरी ये देखियौ, पांचो अंगुरी एक रंग छै नहि ने छै तऽ तई तरह जे है। आइए फेर तऽ है टेंगरा लुल्हा, टांग हाथ गोर हाथ। बुझियौ, नहि लैके छै तऽ कथी लए हमरा लेबै रुकै? तब ने रुकैलियै अहाँके। लेबै अहाँके लैके है? हाँ, केना दै छियै? नेंगरा कहलियै। लुल्हा वाला दाम करबै। गै माय, 40 रुपये, 40 रुपये। 40 रुपए ताजा। खीरा बिकाय है? 10 20 रुपए, 10 रुपए देबै। बुझियौ ये, केहन बात बाजै छी। नहि लैके मन हाथ अहाँके लगा के बेचैके पैसे मन नहि नहि है, अहाँके बेचैके मन उठा नहि है। हम बुझलियै अहाँ नेंगरा नहि लुल्हा लाल छी तऽ बेचै लए। उठाउ, उठाउ अहाँ। गोइ दैया, गोइ दैया। दैया के दैया जा, करै छी। नहि ले कहाँ दिन का 10 रुपया खीरा दे छै। मौगी के तऽ पाइ छलै है ने, खीरा लै लै आयल। मुँह बड़ चिपकन है मौगी के। कह ने, 10 रुपया का खीरा दऽ दै छै। खीरा लेबै ये बौआ? ए, खीरा बेचै छियै? हाँ, खीरा देखियौ ने, ताजा ताजा खीरा है, बुझलियै? हाँ। ये हमर खीरा जे खैबै तऽ बाप रे, जिंदगी भर स्वाद नहि बनत। हे सलाद काटि कऽ खाउ, खीरा के रायता बनाउ, आ गर्मी में ठंडा ठंडा खीरा खाय में बड़ नीक, बाजार से सस्ता सुविस्ता में, बुझलियै? से तऽ बुझलियै, लेकिन खीरा देखेबो करबै तब ने ये। गै माँ, धरा। हैं? धरा बौआ, धरा। की कहै छी, एगो मौगी धोची बहनियो ने केलक आ खीरा के पछिया उतरबा लेलक, बुझली? हैं, पाइ छलै मौगी केना कान कहै छलै 10 रुपया में खीरा। मुँह बड़ सुंदर है मौगी के। छोड़ू ने, ओकरा सबसे कोन मतलब? लेकिन अहाँके खीरा तऽ कन्हा कोतरा है, तब केना बेचै छियै? गै के लेबै कन्हा माय, कोतरा गै खीरा? माय, बुझी आइयो। पोलियो मारि देने है खीरा में है की? जा, पोलियो मार तऽ ए। कहला पोलियो मार। लाउ हमर खीरा। जा। पोलियो मार देने बुझा है सबके एहि गाँव में। ए, अहाँ खीरा केहने बेचै लए बात आयल छियै कि बजै। झगड़ा करै लए ये? झगड़ा हैं? करे ला छै। हमर सामान है कहाँ दिन सड़ल गड़ल, सस्ता सुभिस्ता में गाँव घर में आइयो बेचला तऽ गाँव घर के अहिना करैत रहे जेना तऽ कि। केना दै छियै खीरा, से कहू ने। 40 रुपया दै छियै। हे देखियौ, हे देखियौ, तुरंत खेत से टूटले हन आ तुरंते जे छिटा एक छिटा लऽ कऽ आयल 40 छलियै। रुपया एक खीरा के? हाँ। हैं? ए बोंगरी खीरा सबके आ ये 40 रुपया के अथी मुँहो है अहाँके? गै माय, मुँह किया नहि रहतै? आँय एगो जहिना चश्मा हमर लगा लेने छै तऽ से नहि होइ है, बुझलियै कि नहि? हे देखलू, चश्मा के बारे में तऽ बोल ने। ओ की है ना कि बजर खसुआ मर्दाबा हमरा एक दिन झगड़ा भेल आ एक के थप्पड़ मारलक, ओहि दिन से आँखि से नहीं सुझाय है, ताहि दिन से चश्मा लगा कऽ खीरा बेचै छी, बुझली? ओहो। हाँ, ताहि दुआरे। ये तऽ अहाँके चाइले छुछु रहे तऽ नहि मारत अहाँके घरवाला? है, कथी हमर ई चाइल तऽ छुछुनर? ई तऽ दुनू औरी से आँखे अहाँके निकालि लै के चाही। उ तऽ अहाँके बाजर थप्पड़ खसुआ मारत। नहि तन बात जा, हम नहि बेचै छल छी आदमी छियै। खीरा। हैं, कन्हा कोतरा खीरा के अहाँ 40 रुपया कहै छियै? केना एकरा फोकट फ्री में दऽ दिअ। हाँ हाँ, ठीक छै, जाउ ओनहर। जकरा नहि बुद्धि हेतै ने, से अहाँके खीरा है लेत। है, कनि हमरा माथा पर धऽ दिअ। हे किया धरू, दू? किया दू ये? किया दू? कोइ हैं? माँ, कते अहाँ छी क ऐठल आदमी। धऽ दिअ ने, नहि लेब खीरा तऽ जाउ, नहि लेब तऽ कोन। अहाँके खीरा बिकबो नहि करत एहि गाम में। ए बजरे खसा देबा, हट्टा कट्टा देह में घून लगा देबा। कहाँ हमरा खीरा सुन रहे। गाल पर भाई, गाल पर भाई। ए। हाँ, देख भाई। गोर मार गाल पर भाई, पढ़ी तो पढ़ी तो। रे तोरा हैजा धो लेतौ, तोरा ओही के टुटकी धो हैजा धो लेतौ, ले, ओही के तोरा हैजा धो ले। कटाई में घून हैं? धो ले तोरा बजर खसुआ। गैर हमरा पड़ैया। खीरा के देखत है? आँय? नहीं कहे पॉकेट में तब कहै छै पाइ ने नहि। तब कहै छै ने आदमी, जैसे खीरा बेचे वाली, सब्जी वाली सब ऐठल रहै छै। पॉकेट में पाइ नहि आ कहाँ दू। पूछो, हमर चश्मा कहाँ चलि गेल? दुनू गोटा मिल के एकरा मारबै। कोई दैया के दैया। हाँ, सही है। कोई माय, मौगियो चलि एलै। इहे धोछी भाग दे हमरा। ई धोछबा धोछी नी हमरा खीरा ने बेचे देलक। कहाँ तुम टुनकी धो लेबै छल मर्दाबा चकटबा के, ओकर बहु मरि जाय, राड़ भऽ जाय मर्दाबा। बाजर खसा दिए कहाँ दू। कहू तऽ आँय, ये खीरा लेबै दीदी सब, ये चाची सब? बुझियौ, कोइ नहि ले। ई गाँवके मौगी सबके बेचारा रुपैए नहि है, ताहि दुआरे। आँय कहू तऽ, आइ बोहनियो नहि भेल। भैया जी दिलबा मांगेला गमछा बिछाई के। या चितले बाब के भाई, के भाई खीरा वाली, या खीरा वाली, या या रुकू ना, या या खीरा लेबै, या हमरा मार खाय के मन करी। या खीरा वाली छियै? हाँ। या धराउ ने ये। ए आ रुक रुक रुक, पहिले जे खीरा के दाम सुन लिया तहने जे हम छिट्टा राखब। गई माँ बुझलियै के खीरा? केतना रुपया हाँ? दे त हम लेबे करब खीरा। ए। हमरा बड़ पसंद ये गर्मी तऽ ने महिना खीरा भी खाय के। धोछी आ धोछबा धोछनिया मिल गेल जे हमर दिन खराब हेबे। बोहनी नहीं भेल आ दुनू धोछबा धोछनिया के बजर खसा दियो है। मदाबा के आ मौगी के। ये के बोहनी घरे पड़ै छै खीरा वाली? ये के कहै छी बहिन, भोर से जे है खीरा लऽ कऽ कोन गाँव या में बहिन चलि ये गेली। अया धरान हम खीरा लेब, चलू ना रौदा लेबै में अहाँ? मारे रौदा। ए? यम गा माँ के खीरा हमरा बड़ पसंद, बड़ पसंद हमरा खीरा। लाउ धरा। आ ठीक से धरा, ठीक से धरा। ए माया कते खीरा बेची के रौदा नहीं या बहिन। गई दैया, गई दैया। आइए खीरा कते रुपया दै छियै? खीरा? हाँ। 40 रुपये, 40 रुपये खीरा। गई माँ के माँ ई 100 रुपया कर 40 रुपया। आ इतना बंठा बंठा खीरा। गाँव के मौगी सबके कथी भऽ गेलै हन? सबटा मौगी कहै है सड़ले है हैं? हमरा बुझाइ जेना कि सामान लेलियै हन तब बुझाइ घटिया सामान लेलियै हन तै ये ने। खीरा वाली है 20 रुपया दियो ना खीरा। कत गेलियै? 20 रुपया खीरा। अहाँके मुँह बड़ चिक्कन, 20 रुपया गई खीरा माँ के दऽ दै छी। आइए आइए लऽ ले। 20 रुपया नहीं तो 10 रुपया देबी खीरा, दऽ दियो ना 10 रुपया तऽ। आ भगवान की करियै, आइ एको गो बोहनी नहि भेलै। आइ आइ जे जेबै हम आ नहि पैसा कौड़ी लऽ के जेबै, मरबा मारबो करत, कहत कि तू कहै छौ नहि बिजनेस नहि कर, आ नहि जे लऽ जेबै पैसा एहन कर छै। 30 रुपये के भाव या या या। आ 30 रुपये लऽ लिअ। 30 रुपया? हाँ, 10 रुपया। बंठाल बंठाल खीरा हम 30 रुपया लऽ लिअ, हम नहीं लेब 30 रुपया से कहि दै छी। गई ये माँ, आ? 25 रुपया देबै। गई माय गे my, आ ये कते यहाँ छटल मौगी छियै, उहे ला दौड़ैते ये ना। आ कथिया ये रखबा हमरा एगो लेलियन बात का? नहीं समझ न अबिया, आ खीरा बेचै छी कि चश्मा पिन्ह के खीरा लोग बेचै छै? गई मैया, सबके हमरा चश्मे पर नजर है। आँय, आइ मौगी के जे कहबै हमरा श्याम मारलो केहन तऽ चश्मा पेनने छै नहि सुझे तऽ धोछी हमर मजाक उड़ात। कहलक आ अकेला पहिने छी चश्मा? ए हमर घर वाला कहे कि कथी? जे बिना चश्मा के जे जाइ छियै तऽ खीरा नहि बिकाय है, तऽ एहि चलते अहाँ चश्मा लगा के जे ऐश्वर्या राय लगबै ने तऽ खीरा से ज्यादा अहाँके मुँह देखत आ गायक सब जुटत, ताहि दुआरे चश्मा लगा के आबै चश्मा छी। पिन्ह के स्टाइल मारै छै, खीरा बेची छड़ा सबके फुसलाबै छी की? ए इएह चश्मा पर कते छौड़ा सब जे है ने खीरा के बहाने से आयल बजर खसवा सबके ने 10 रुपये के वाला। ई सब छोड़ू, हमरा खीरा दू पहिने दिया ना। लेबै अहाँ? दू ना, 2 किलो या 2 बढ़िया किलो? हाँ। अच्छा, अरे। दिया, बढ़िया बढ़िया दिया। ए खाइबै जे खीरा गर्मी में ठंडा करत देह में, बड़ खीरा। तो माँ के गरम महीना ने तुम सब दिन खाइ छी, ओहि दुआरे हम अइलिया। गई माँ। हम चिपरी उनटा बिछलिया अहाँ के देखला तऽ दूर दूर अइलिया। आ ये सिया कहाँ रहै है अहाँके? हमर सिया बाहर रहै। घरे पर रहै छै। आ ये कहलियै अहाँके घर वाला कहाँ रहै है? हमर घर वाला, हमर घर वाला ले घरे पर कुछो तऽ कहली किन उन दिया लागी तऽ नहीं किन दैया, मुँह कान टेर उर कटो ओनी भागि जाइ छै, ओनी भागि जाइ छै। मर्दवा के हमर खायल पियल नहीं पसंद। आ आ ये केहन है अहाँके घर वाला? ये गिरा देलियै। नहीं, आइ काल्हि के जे है देखै छियै छौड़ा सबके जे बियाह होइ है तऽ बौए के लऽ कऽ गे माँ गे होटल में घुमायत, सिनेमा देखाबे लऽ जायत। हाँ। श्याम जो रहती तऽ हम एहने रहितियै कि हम ऐश्वर्या राय लेगितियै। है देखियौ, है देखियौ, लते लते दै छी, देखियौ। ठीक छै। देखियौ, हम टाल नहि मारै छियै, हम टाल मारब की लऽ के एलियै ने की लऽ के जायब। सही बात। देखियौ, देखियौ, काँटा देखियौ कते नीचा छै। ये, एकटा आरो दऽ दिअ ने, एकटा आरो दऽ दिअ ने। 1 किलो यार लेबै? एकटा आरो लऽ लै छी। एके किलो लेबै? दुआ लबा लू दुआ। हम आबै छी पैसा लऽ के घर पर। जल्दी आ, बुझली? ठीक छै। हम बैठे हे आर जल्दी आ, बड़ हाँ या बहिन, जल्दी आरो आ। जगह जेबै बेचे ला। गई दैया, गे दैया, बुझा खीरा तऽ कम से कम बिकल। आइ बजर खसुआ रौदो भगवान कते है, आइ एकटा बोहनी नहि भेल। ये खीरा वाली छियै? हाँ ये बौआ, आउ। खीरा केना दै छियै? खीरा लू ना बौआ, अहाँके गाँवके जे अखने लऽ गेलै हन 40 रुपये कहै छलियै, लेकिन 30 रुपये के भाव हेलियै ने। 30 कते रुपये? लेब? हाँ। एकरा 30 रुपये दऽ देलियै तऽ हमरा 20 रुपये दऽ देबै। बुझाइ है आइ हमर दिने खराब है। 20 रुपये लेबै? हाँ। पाइ निकालू। पाइ? हाँ। पाइ तुरन्ते मिल जाए? तऽ खीरा देबै हेतै हेतै पाइ लेबै। ल, की कहै छी बौआ, ये बड़ी देर से बैठल छै, एगो जल्दी खा कऽ चेक कर लिया। गय my hello hello खाओ खाओ देखलियै आँय कहाँ दू नंबर खीरा खरा जमा जमा अरे छोरा रे अरे छोरा रे तोरा हाय जा धो लेतो रे पेटा झर्री धो लेतो कहू त आँय ई छौरा हमर खीरा लऽ कऽ चलि गेल आ से पाइ नहि देलखन आँय केहन केहन लोक सब है बुझियौ तऽ बज्जर खसा दिए छौरा के दिए ओकर हरहरी बज्जर खसा दिए आँय बुझियौ तऽ 10 रुपया के खीरा लऽ कऽ चलि गेल फोकट फ्री के खीरा जमा जमा जा मौगी गे जा धोती ये जा तोरा से नहीं कीन के दे दो लेतो बेटा झर्री पकड़ लेतो आँय कहू तऽ केना हमर खीरा लऽ कऽ भागे बुझाइ लूट है लूट मौगी सबके सिया वाला खीरा लऽ कऽ आयल छियै अहिना भऽ गई है बुझ आँय गे दैया गे दैया बुझियौ तऽ आँय यो गधो छी मौगी कखनी कहलकै हम पैसा लऽ कऽ अबै छी आ यखनी तक नहि की एलै हन। भेलै भौजी खीरा केना है खीरा पाइ लऽ कऽ एलियन बौआ पाइ लऽ कऽ एलियन तहने हम खीरा बेचब केना है 30 रुपये हेलू ने अहाँके 20 रुपये दऽ देब लू ने ओकरा 20 रुपए देली है एगो जे मौगी छेल आ देखलियन बौआ ओकरा हाँ उम्हरे गेल है गई माय गई माय ये बौआ आ ये बेलना चकला वाली के तो 20 रुपए अहाँ देलिए है ये की कहै छियै बौआ ओ 2 किलो लेलकै ने ताहि दुआरे ओकरा देलियै बुझलियै एहि धोछी एखन तक ने पैसा लऽ के एलै हन केन्नी है अंगना से देखनौ नहि छै बौआ एक उम्हरे घंटा है अंगना ओकर हम देखले छी ओकर अंगना देखले छियै? भैया पूछे वाली की हाँ चलू तऽ चलू तऽ कनि उठा दिअ उठा दिअ लए के जाइ छै नहि तऽ धोछी सब फेर लऽ के भागि जायत बुझाइ चलियौ, लूट है देखा दे। ओकरा मौगी सबके एहि गाँव के मौगी सबके सिया वाला लऽ के आयल छै बेचै लए चल तऽ बौआ ये केन्नी है ई मौगी चल कते दिन से मन लगल छल खीरा खाय लागी खीरा खा लै छियै आ खीरा वाली के पाइए नहि देबै चलू भौजी चलू यार आ भौजी हो बने भैया भौजी कहाँ गेलो हो भैया हो भौजी कहाँ गेलो भौजी कहाँ गेलो ये कहाँ गेली ये खीरा ये दे देलको छप हा। छिकनी अब पैसा दे देलको हा कनि धराब ये बौआ धराब तऽ फिर सूर्य से गड़बड़ा गेलै हाँ। मुँह नहि बेचते आँय हमर घरवाली जे है से गोबर पाथे है गोबर ठोकि रहल है आ तब तऽ अहाँ कहै छै हमर घरवाली जे है दीदी खीरा तऽ खीरा वाली घर तक ले पहुंच गेलै एकदम की होते हरे तो गोय माँ गे यो केहन बात बजै छी आँय खीरा 2 किलो लऽ के हमर आयल हन आ कहलक कि पैसा ला हम जे है के अंगना से अबै छी तऽ 2 है घंटा से दोसर हम आदमी बैठल लऽ गेल है जाओ जाओ हमरा अंगना से जाओ तऽ गय माँ गे हम एना केना जेबै आँय हम जाय वाला नहि छै कियाकि हमरा जा। नाम है दरभंगा वाली खीरा वाली हाँ, तऽ हम हम भी जब रहै तक छै पाइ नहि दरभंगा वाली, देबै कुछो वाली तब सब। तक हम नहि जेबै हम- हाँ नहि तऽ यहाँ पैसा लाउ पैसा ओए, लाउ हम खीरा अहाँके लेली जे हम पैसा देब ये यहाँ के बहु लेलक ना हमरा पैसा दिया कहू ए, तऽ अहाँके आँय? माथा खराब भऽ गेल ये हमर माथा घरवाली तो यहाँ के खराब है चलो। हैं? बहू के आन के नहीं तो छता बहू जाया खरीद का खाइला उधारे हैं? है, ला हमर शर्मा तो घरवाली हम पैसा दे। देखबो नहि केलियै अपना घरवाली के। जबन करे मौगी ये बाप रे ये खीरा वाली ये अहाँ से नहीं गेली हमरा अंगना में आबि के पौधे छियै हैं? हैं? दिमाग खराब हो गेल ना हमरा बुझाइया अहाँ खीरे खा के पौधे छियै बेशरम आदमी केना हमरा एहन बात बजे ला शर्म अहाँ के माय बहिन नहीं है जे एहन बात बजे छियै हैं कहाँ दिन खा के अपने मोर खेना के रे तोरी में ये अपन खीरा लके जाओ खीरा लके जाओ हैं हम केना हमरा पैसा लाओ तहने जायब नहीं तो जात के दखन तक अहाँ के बहू नहीं आयत तखन तक हम रहब तोरी में हमरा चलिए, बुझाइ सनक जाब हम सनक जाब हैं बहो भैया भौजी बहो हाँ? बहो खीरा अथी खाई हो हाँ ये ई तऽ एहि गदैया तोर में है। गदैया गमौगी गे जे बेशर्मी गे निकल बाहर निकल सिया के औकात नहीं हो खीरा खीबे के हाय, आ सिया खीरा के नाम खरीद नहीं के लिया, लऽ एला ना। सिया के नाम चोरा हाय, के निकल, टुपुर निकल, टुपुर निकल। खाया से हमर खीरा सब टलाबे निकल निकल बाहर निकल बाहर निकल धोती के तो चलाक मुंह सुन रही अच्छा छुछुनरी आ निकल निकल बाहर देखै छी केहन भऽ गेला गे केहन भऽ गेला हैं खीरा खा खा के आब तोर में भूस भूस पदै छी हैं बाप रे देखलियै? गई देखलियै? खीरा खा खा के कैला पदै ना छी कहाँ दुने हैं? हमरा नाम हम लगबै एकर नाम लगबै छलियै बेशर्मी मौगी तू लागे खीरा छै। लाइव जे लेलही तऽ पैसा देबही ने आ ओहि तोर में जे है चोरा चोरा के खीरा खाइ छी हम ऊपर में सुतल छी आ तू चोरा के केना खीरा खाइ छी हम अहाँ दुनू के झगड़ा होया कुछ हमरा नहीं हाँ, हमरा पैसा ला एक खीरा वाली दीदी छलिया आ कैला चलि एलियै हमरा घरे 2 घंटा से पैसा ले हियां त खीरा खाइ हे, छै। जे पैसा खीरा लाओ लेबै देखबै। तकरा से फरिया पैसा फरिया लाओ। हम कतऽ पैसा लाओ हम जायब। सियाजी देखी चमेटा मार देबो हम। नहीं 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 मार देबो। हमरा पैसा लाओ जल्दी, हम जायब, नहीं त जाने से कह देब हम। पैसा दे देने खीरा वाली के। गे, तोरा खीरा खाय के मन छौ त एना चोरा चोरा के के खाइ छै, हैं? आके कहली किन के ला देलक त किन के लाबि देले त देबही ने पैसा? हमरा पैसा है? हम हैं? कमाइ आ ओमे छियै। सड़ल पाकल हमरा रास्ता में मिलल छलै खीरा वाली, हम कहलियै नहीं सड़ल लेब। पाकल का लूट दुनिया ले। हमर सामान छल हन त कथी ले लेलक बौ? हैं? हैं? से के औकात नहीं छलै त कथी ले ए, लेलक? बेसी बाजू नहीं खीरा वाली, आगे खीरा लेने छी त धोवा देब। हाँ तो त कह दै छी। लाओ, हमरा पैसा दिया, लाओ हमरा पैसा लाओ जल्दी। खीरा दे दे, पैसा नहीं लेबै, खीरा दे दिहो। तो माँ गे माँ। ये खीरा नहीं चाही, उ सरला बाप ऐसे ऐसे। हाँ हाँ, सरले खीरा छलिया। ले जा, चल जा। कोई माँ गे। हाँ, जा। गोई धोची तोरा पेट में कछ भी भ जेतो, हमर खीरा ले ला चल त आइ दिन से जे अइला ना त की कहिया तेरे त लकवा धोल त निकलू। हाँ, खीरा सड़ल पकल खीरा लऽ कऽ आबि जाइया जाइ से। बुझे तो यो सब्सक्राइबर बाबू हैं, आइयो अपन बिजनेस करे ला कोई आबै छै, हैं? बुझे तो अते गरीब छी हम आ से जे छै के बिजनेस करे ला खीरा के बिजनेस केली आ गाँव गाँव घूमि कऽ बेचै छी कि 2 रुपया आमदनी हेतै तऽ बाल बच्चाके गुजारा करब बढ़िआँ से, हैं? आ गाँव घरके जनाना सबके देखलियै, हैं? खीरा कहलकै कि दिया हमरा उधारी, हम पाइ लऽ कऽ अबै छी। आ एलै तऽ बैठे रहलै आ कते धोची सब तऽ हमर खीरो चोरा कऽ खा गेलै, हैं? एहनो एहनो होबाक चाही, आँय? आइयो कोइ तऽ अपने जीवनके लिए ना आबै छै बिजनेस करै ला आ तकरा जे एना अहाँ सब चोरी करबै आ लऽ कऽ पैसा नहि देबै तऽ फेर कोइ केना हेतै, आँय? एनामे केना एतै कोइ बेचै लए अहाँके गाँवमे, अहाँके शहरमे, आँय? तऽ ओहि दुआरे कहै छी, ई मौगी जेहन शिक्षा केलकै हन, अपने सब नहि करब। पाइ रहए तब कोनो चीज लिअ आ नहि रहए तऽ केकरो लऽ कऽ जे छै ओकरे पर उनटि नहि जइयौ। हँ।